बाप रे बा, ई बुढ़िया पता नहीं कुछो के आँखि देखलकै या हमर माय बाप के जे जुड़लै से देलकै। जन्ना से आबै छै तन्ना से गारि फज्जत उकटा उकटी करैत रहै छै, मारैत रहै छै। कोई बात नहीं, दुख सुख झेल के घर में हमरा सब मौगी गुजारा सब करै कहैत छै। रहैया जे एते उ देलकै उ देलकै। देखो आँय गे भीख मंगा के बेटी अखन तक झाड़ुए बाहरू लागै छै। नहीं, ये भऽ गेलै, जल्दी ये जल्दी करै रहियै, करते ई छियै तऽ। पहिले कह, घरबुत्ता के माय जे हमरा कहै छलै आ उ जे कहै छलै लोचना के बहू आ उ खंगरेठा वाली जे हमरा कहै छलै, आँय ये लालमुनिया अहाँके जे छै से समझी तऽ पूरा गाड़ी पर लधा कऽ देलक अहाँके पुतोहु के नैहरा सँ, आ तब पुतोहु के कहै छै। ई पहिले कह जे कहिया तोहर बाप के कथी देलकौ जे मौगी सब हमरा कहै छलै? माय देखियौ, ओहिना सब भड़काबैत रहै छै। कहियो की जब हेतै ने तब दऽ देतै। अहाँ ठीक रहबै तऽ दुनिया वाला कोई कुछो नहि कहि सकै छै। कहियो हेतै तऽ देतै। तोरा तऽ लोल के हम तोड़ि देबौ। एखन मतलब हम नहि रहै छी तब आबै छै मौगी सब आ तब चोट में चोट नहि मिला नहि कऽ तू नहि खिस्सा करै छी। नहि, केकरो से खिस्सा नहि करै छी, कसम से अहाँ नहि मरू, सही में कहै छी माय। हम मरि जेबै तोहरा, तोहरा मरि जा। हाँ ए माय, बचिया के ए माय, बेटी, एना सुनू ना। कथी तू सोचै छी? माय, आँय हम मरि जाइए? देखियौ भाई डाही तहिने एक बेर बात के अथी होइ छै। कसम से कहै छी, हम ककरो से बातचीत नहि, अगना घर से फुर्सते नहि अछि हमरा काज काम करै से, तऽ हम कहाँ ककरो से बात विचार करै छियै? सब हमरा जब तक जे छै से कहै छै गंदगी हवा नहि खीरै छै तब तक ओहिना मोह कऽ लेहन भरि गाँव। नहि, हम कुछ पहिले एने सुन। कहलियै बाप के कही, उ जे छौ पदुआ बाप, तऽ तकरा कही जे जतेक हमर बेटा के सामान गछल छै सबटा दै ला। अगर नहि दऽ गेलही, ए माय सुन ना, तोड़ि कऽ हम राखि देबो अखनी। माय सुन। तोड़ि देबो टांग हाथ के, बढ़िया से तोड़ि कऽ राखि देबो। बाप के कहलियै, कहै छै कि बेटी के कतऽ से देबू, गरीब दुखिया छी, अहाँके तऽ पता यऽ। ओ यानी कि बाप जे से नहि तऽ बियाह में कहलकै जे बियाह हुआ दियो, फेर कहलकै जे बिदागरी हुआ दियो, फेर कहलकै दुरागमन हुआ दियो, आ तब अगर नहि तोहर बाप देतौ तऽ भाई डाही तैने के नहीं देतो सामान भीख मंगा की बुझाइ छी गे? चुपचाप बाप के ने सुन, उठ उठ, बाप के फोन कऽ कऽ कही जे जते हमर बेटा के सामान, जते हमर सामान गछल छै सब सामान आ जतेक जे छै 1.5 लाख रुपया बाकी छै हमर, सब पैसा दै ले। हाँ माय, ठीके छै, हम भाई कहै छी। डाही तैने गे, नहीं तऽ भंगठी कऽ कऽ हम रहि लू पैसा कौड़ी आ सुति सुति रह। ठीक सुति छै। सुति रह। हे, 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 एने सुनू ने, जाइते रहै छियै। कम से देखियौ। कम जकरा से लेन देन करी ओकरा से बात करी। सुनू पहिले एगो चीज, माने कतौ जाइ छियै कोनो काम से, कोन काम से कखन कियो जाइ छै से अहाँके पता रहैया? एहन इमरजेंसी में अभी जा रहल छी अहाँके जे हे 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 हे, सुनू। अहाँके इमरजेंसी आ हमरो इमरजेंसी जे पैसा जे देलू कते इमरजेंसी दिना सुनू भेल? पहिले, इमरजेंसी छै तऽ काल्हिो घरे गेल रहियै, परसुओ घरे गेल रहियै। रोज रोज खोदबै, हमर चमड़ा खींच लेबै तऽ हम पैसा दऽ देब, से कहू ने पहिले। सुनू, 1 महीना, 2 महीना, 6 महीना, पैसा 50,000 छै, 1-2 हजार नहि छै जे 5 दिन के बाद देबा, 2 महीना के बाद देबा, 6 महीना के बाद देबै। 50,000 टका के महत्व बुझियौ ने। 50,000 रुपैआ छै तऽ सूद पर लेने छी, फ्री में लेने छी पैसा, से कहू ने। फ्री में नहि ने लेने छियै। आ सूद पर लेने छियै तऽ 6 महीना कर में तेल लगा सुतिए रहबै कि देबो करबै पैसा? देबै पैसा तऽ हेतै तहन ने देबै। तऽ अहींके बढ़ैया, हमरे घटै छै कि ने? आँय? बढ़ै घटे के मतलब नहि छै। हमरा पैसा दै के छै, हमरा जरूरी और छै। ई तऽ नहि कहन छै जे मुड़ के मुड़ वएह हमरा दिन दऽ में दिअ, बेटी के तऽ बियाह छी, अहूँ के बहिन के बियाह छी, अहूँ के बेटी के बियाह छी, दियौ बौआ दियौ। ओहि दिना तऽ लए लेलियै, आइ कहै छियै जे अपन धुन जोति रहलै। हँ, कथी तऽ धुन जोतबे करै छियै कि ने? से पहिले कहू ने, बेसी जेना खोदबै हर जगह तऽ नहि मिलत पैसा। नहि मिलतै पैसा? हाँ, सब कुछ के हमर सीमा छै। पैसा पचा लेबै। हाँ, बिना सीमा से कुछ नहि होतै, जोर से नहि बाजल। हमर पैसा नहि पचा सकबै। हमर जे पैसा दै लए जानै छै ओ लैयो लए जानै छै, ई नहि बुझबै। अहाँके एतेक कंठ में हाथ देने है जनबै कला में, तऽ हमरा हाथे धो देने है। एते पैसो कमबै में हाथ देने छै तब ने 50,000 एके ठिना गिन देलू। 50,000 गिन रहै देलू। तब ने देलू। हम जाहि दिन देलहुँ ताहि दिन बड़ अथी भेलै। अहाँके देलू तऽ देलू 2 महीना में घुरा के। एना नहि लोनी बाजी देखाबै रहियै। साल पर पाइ देलहुँ। आइ देब, काल्हि देब आ परसू देब, आबै छै तब देब। सब चीज में हरदम आइ देब, एतने। काल्हि देब, नहि देब। तब इतना देर पर बैठल बौआ दियौ ने, बहिन के बियाह छी, आइ दिन में एकरा दर्द होइ छै। छी नहि लेली पैसा, हम नहि जानै छी। नहि हम साइन जानै देने छी। हम औठा निशान देने तब छी। मार महिला के कहलू नहि देले तऽ अगनो से कहलहुँ, माय दीदी एलै तऽ दियौ ने, चाची एलै तऽ दियौ ने। भाषण करे चाची। ओहि दिना ले लेलकै, आइ हमरा टिरबी झिटका देखा रहलै, घुमा रहलै बगल बगल। घुमा रहल छै। सब कुछ के सीमा होइ छै। पाछू सीमा पाछू के नहि घुमा होइ छै। रहलैए। हरदम पैसा पैसा पैसा। पैसा नहि, हम नहि। पैसा के जोड़ि के खाइ छियै, जोड़ि ओहिसँ के बिया खाइ झाड़ै छियै। के अच्छा, पैसा बिया मांगै छै? झाड़ै छियै तऽ आओर नहि कोइ झाड़ै छै गाँवमे, अहीं झाड़ै छियै। हम दै छियै, लै छियै। एहि छओ छओ महीना बरबर बेसी सुतल बाजब तऽ रहै। खपरी से चान के तोड़ि ये देब। नहि नहि बोलू तब पर महिला सब मुँह नहि लगबै छै। काल्हि अहाँके मालिक के देखा दै छी। एहन कतहु ने देखने छलियै एहन तऽ बाप एहन एहन घरमे जे हेतै ये तऽ। हँ बाबू प्रणाम। किया बड़बड़ाइ जाइ छलखिन हेँ? की बड़बड़ेबै, ओ जे छै जे मरचैया वाली, ओकरा दुनिया के ना काल्हि दुख दै एम्हर छै। आबथु, एम्हर आबथु, ओ सड़क कनि खराब छै। हँ, आब कहू तऽ हमरा फरियाइ। मिरचैया वाली छै ने अपना ओहि कतका पड़ोसिया, तकर साउस दुनिया के ने मारै छै, पीटै छै, हटो खिना गैर बात दै हँ छै। सुनलियै हेँ, सुनलियै हेँ जे बाप रे बाप। हँ, आ सबके सबके दहेज जे दै छै, सबके टके गनै छै, से तऽ कोनो जरूरी नहि छै। नहि छै, सब होइ छै। बा सबके घरमे सब रङ्गके स्थिति होइ छै। जाहि बखतमे केना हेतै, ताहि बखतमे तऽ देखिए सुनिए के ने केना हेतै। हूँ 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 हूँ। आब कए कऽ आनलकै। अरे दहेज तिलक बादोमे होइ छै आ कम बेस रहियो जाइ छै तऽ कोनो रहियो अपन जाइ छै। कमायल चीज छियै। एते लोक लोभ राखत दोसर पर जे भेलै भेलै भेलै, शोभा सुन्दर होइ छै। आ बाप आब रे, कतऽ हँ। दहेज तिलक एहि जमानामे? एहिमे तऽ दुनू पढ़ल छै, नौकरा नौकरी दुनूके छै, भऽ गेलै विवाह भऽ लड़का जाइ लड़की छै। पसन्द बस, भेलै, पसन्द भए भेलै गेलै। भए गेलै। आ दुनिया के ना मारि मारै छै। सुनलियै जे ओहि दिना ओ कलावती काकी कहैत रहै जे गरकिया गरकिया मारै छै दुनिया के। ने तऽ ई सब तऽ बड़ बुजुर्ग एक बेर जाके समझा देतियै एक बेर माने कहियो जाके। अर्धवयसोमे एतेक ताव छै? बाप रे, ओ ना हमहूँ सुनलियै, कहाँ ने कहै छै बहुते मारलकै। अरे हम सब तऽ ई बुझैत रहियै जे साउसके जे छै से पुतोहु जे छै उठा कऽ बजारै छै, ओकरा टोकरा भगा दै छै, ओकरा खाइ लए नहि दै छै, तऽ उल्टे तऽ उल्टे रामायण ओकरा छै। मारै छै। 3 दिन से खाइयो लए न देने छलैया कहाँ ने, आ काल्हि कहै छै फेर मारलकै। एक बेर जाके समझा देतै, एक बेर कहि देतै, ई तऽ एकर बात तऽ तहन तऽ मानतै। तहन तऽ धन्य छै ओ पुतोहु ने जे एतेक सज्जन, एतेक सहनशील, एतेक बर्दाश्ती छै। बर्दाश्त केना छै? एहन एहन पुतोहु तऽ हमरा सबके भेटतै तऽ घरमे आनि लैतियै ओनाही। के लैतै दहेजके आ दुनियादारी? अरे मनुखो नीक भेटनाइ जे छै से ओहो भाग्यके बात होइ छै। भाग्यके बात होइ छै। आब कोन की पता, बुढ़िया राक्षस नियन नहि तऽ ओकरा सुनू तऽ लागै ने छै। मारि पहिने तारि देतै। ई 4 गो 5 गो जनानी ओकरा बुझाबथुन एहि दुआरे। बाप रे, हमसब हमरा आरके नहि जेबै ओकरा अंगना। जेबै तऽ 10 टा गारि पड़तै। एक एक सए बेर बेटाके हमरा खायत कहि कऽ, हम नहि जायब नहि तऽ ओकरा हमरा अंगना जे घर। कहै छै तऽ ठीक छै, हम जेबै, लेकिन हम ई बुझै छियै जे हमर किछु बेइज्जती हैत। खैर, हम बर्दाश्त करै लेल तैयार छी, लेकिन अगर हमर बात नहि मानतै तऽ हम गाँवके कहबै, बुझलखिन, 2 गो बूढ़ पुरानका आ ओहिमे 2-4 गो जनानियो सबके जे छै से कहबै ने तऽ चलिहे। आ सुनथुन ने, ओ जे अथी करतै तऽ कनि दमस अपन देखेथिन एक रत्ती से सब तऽ बुझलियै किया ने तऽ अपना शेरनीए से शेरनी ठीक होइ हँ, छै। एक बेर अपना से जतियै ने, एक बेर मर्द पुरुष से जेतै, एक बेर समझेतै तऽ कुछ बात बुझतै। क्या ना से बेचारी खाना पीना नहि छै, अगर ती जाकऽ समझा बुझा देतै। हमरा आरके जेबै तऽ एक सए गारि पड़तै। अच्छा ठीक छै। के ठीक जात छै गारि सुनै ठीक छै, तऽ ओकरा अथियो के हेतै ने, बेटो के, ताहि ओकरा दुआरे। घर वाला के सेहो हम बजबै, कोशिश करबै, ओकरा बापो सब बजबै। हेतै, हेतै। लेकिन एहन बात नहि हेबाक चाही। कनिया कथी कहै छलै कए दिनसँ अबै लए, अङ्गनोमे नहि कोइ छै। ये मिरचैया वाली कनिया, कनिया ये, घरमे घुसल रहै छियै तऽ? खुश सोहागवती रहू, बैसू। एना किया कनै छी? की भेल? कथी भेलै? जा, की भेल? कथी लए कानै छियै? माथ दुखाइया नहि, माथ की तबियत नहि खराब दुखाइ छै तऽ की होइया? हमर सास देखै छियै ने केहन छै। भोर साँझ दिन राति गजन करैत रहै छै, मारैत रहै छै, पीटैत रहै छै। खाय लए लए? बैठै छियै तऽ गाड़ी से छीन लै छै। खाय लए बैसै छियै तऽ आगाँ से छीन लै छथि? कथी लए बताइए? हमर बाप गचने रहै रुपया देखियौ तऽ। पैसा, ओ नहि देलकै तऽ ओहि खातिर। जा तऽ रुपैआ पैसा नहि देतै तऽ लोक मारतै? से पहिले कहू तऽ, चंडालनी छथिन की? दिन हैं? राति हमर बापके, मायके, हमर भायके, सबके गारि दैत रहै छै। कहै छै कि मरि जेतौ, हइ एतौ तऽ एना हेतौ, चलि जो तऽ सब भागि जो। बाप भीख मंगा गचलको तऽ पैसा नहि देलको। आब बताबू तऽ, हमर बाप माय गरीब दुखिया छै। हमर शादीमे कर्जा लेने रहै, अभी तक नहि सधलैया। अरे तऽ अहिना होइ छै बेटीके बियाहमे, लोक एनाहिते अथी रहै छै। तऽ अहाँ एहि लए घबराइ छी किएक? सुनू ने तऽ, अहाँ अपना अथीके घरवलाके फोन कऽ कऽ नहि कहै छियै जे अहाँके माँ हमरा एना एना कहै छथि? घरोवला नहि सुनै छै। कहै छै कि अग्नि हमर माइए बाप जब तक जिन्दा छै तब तक वएह मालिक रहतै, हम मालिक नहि छियै घरके। गछलको तऽ किए नहि दै छौ से गछ सब। लऽ कऽ तऽ किया ने तऽ सबके जे गछ है से से दैए दै छै। ओ चंडालनी छथिन? हुनका बाल बच्चाके अथी नहि, रकम नहि जनै छथिन? नहि, अपना बेटी नहि भेल छनि तऽ तकर मतलब कि दोसर बेटीके कोनो महत्व नहि छै? देखियौ, आँय? अहाँ सबके पुतोह यऽ। अहूँ सबके बेटी बसैया कहियो एना होइया अहाँके घरमे हमरा घरमे कनिया किया हैत हम तऽ हमर घरक बेटी दोसर घर गेल छै आ दोसर घरक बेटी हम अपना घरमे अनने छियै तऽ ओकरा बेटी बना कऽ रखबै ने से पहिले कहू नहि किया एनाहिते मारपीट करबै दुनिया जहान करबै तऽ एहिसँ घर बसतै एहिसँ तऽ घर लोकके उजरै छै कि नहि लेकिन सुनू ने अहाँ संतोष करू बुझलियै धीरज बान्हि कऽ रहू दुनियामे सब कुछ सबके होइ छै 10टा बेटा नहि छनि जे बियाह करथिन बुझलियै ने अहीं एहि घरके गिरथा रहू कहै छै एक दिन सासुर हसनापुर एक दिन सासुर नहि मिथिलापुर कहै छै कि सुनू बुझलियै? देखियौ की कहै छै जे हम अपन बेटाके दोसर जगह बियाह करबै की कहै छै जब तक हम बेटाके हुकूमत करबै हमर बेटा हमरे बात सुनै छै आ सहीमे ओकरे बात सुनै छै हमर सासेके आ बियाह करि कऽ लाबि लेतै आ हमरा भगा देतै तऽ हमर बाप मायके पगड़ी कतऽ जेतै अरे हमरा तऽ किया अहाँके भगा देत अहाँ बियाह कऽ आयल छियै कि नहि कि कतौसँ भगा कऽ अहाँके अनले एना बियाह बजै करि कऽ आयल छियै छियै कहै छै आँय? पैसा नहि देतौ तऽ जब तक तब तक ई घरमे नहि राखबो कई दिन तऽ हमरा झोटकी पकड़ि कऽ मारि कऽ ओना कऽ सुनू। भगा देने रहै आइ काल्हि के युग कनिया ओते सस्ता नहि छै जे अहाँके भगा देत पूरा समाज जनने छै जे अहाँके बियाह कऽ अनने यऽ बुझलियै ने नहि, नहि। अहाँ ओतेक पर नहि उतरू आइ अहाँ काल्हि की कहै ककरो छै कोइ नहि छै, अरे बुझलियै? सबके सब छै अहाँ अपना पप्पा के फोन कऽ कऽ कहियौन बुझलियै जे एना एना हमरा की कहै छै बाबूजीके जे एना एना हमरा कहैए बुढ़िया आ तखन की कहै छै अहाँ की कहै छै कहियो एगो पिटीशन लिख कऽ दऽ देतै केस कर दहेज प्रथाके बुढ़ियाके सब गर्मी दूर भऽ जेतै अहाँ कैला हड़बड़ा छी हम जाइ छी घरे बुझलियै सब मौगी मुर्सा कहते पुतहु के किला अथी करै छै हमरा घर के कोई मलकी अरे का के ना रुकू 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 की बात कनिया ना एकटा बात कहू तऽ कथी लए कनिया के ओते मारे पीटे छियै अहाँ किए ओते दुख दै छियै सुनलू या अहाँके दिमाग आर ठेकान यऽ कि नहि यऽ आँय एने सुनू तऽ पहिले एतऽ आउ तऽ आइए अरे बाबू ओना अपना आइ के करै सुनू छियै? अपना घर के मेटर अपना बेटी पुतोह के कुछो कहिए नहीं कहिए कोनो नीक बजाला तऽ ई बात अहाँके करू हमरा पंचायत करै ले नीक बेजाय लए करै छै तऽ हमरो साउस छै हमरो कहै छै बात कहै छै एक दूटा बात कहै छै तऽ सहि लै छियै आ ई घिसिया घिसिया मारबै चढ़ि चढ़ि ना भुखले राखबै से ककर साउस करै छै आहा, ये कनिया हमरा सब था छै लेकिन अहाँके जे बियाह भेल हाँ। से तऽ जाके जे छै से देखलियै रहा एकटा साइकिल जे छै से नहि देलक रहा से अहाँके अथी साउस एकदम अड़ा देलकै रहा अहाँके बिदागरी नहि होइ छलै हमरा अहाँ सिखबै छी तऽ साइकिल- टोटल सामान जे छै से लऽ कऽ देलकै आ तकर बाद अहाँके ए, अहाँके बापके छप्पर पर बात- खर नहि रहै आ से टोटल सामान जे छै से हगा पदा कऽ लेलकै तब अहाँके अच्छा बिदागरी भेल। बात ये छै पर दहेज पर बात ये छै हाँ हमरा बेटा के 1.5 लाख रुपया गछल छै अथी हाँ। और देलकै आ 1.5 लाख जे बाकी छलै से नहि देलकै गला के चाय नहि देलकै हँ जे जे छै से पल पलंगड़ी जे होइ छै बेटी के हाँ, ई कहल जाइ छै ई तऽ अपने मोन से दै छै किछो सामान नहि देलकै की भए गेलै अहाँके अनकर सम्पत्ति लए कऽ अपना बड़का बिल्डिंग बनबै ई कहियौ ने भगवान से जे हमरा अनकर सम्पत्ति नहि चाही हमर बेटा अपने कमबै अपने हम महल बान्ही दू दूटा खबरदार चारि चारिटा हाँ, अगर ई बात अगर बजलियै तऽ बहुत खराब बात होयत कनिया अगर भला छियै तऽ हमरा से मुँह नहि लगा अरे अहीं जकाँ हमरो साउस आगे मुतैत रहैत लेकिन आब एलै ने ठाममे हमरा बापके नहि छलै नहि देलकै हम अखनी जोरे चिचिते छियै करै छियै केना नहि देलक हमरा घरमे नहि देतै हम तऽ बढ़िआँ से बैगन के भरता नहि तऽ ओकरा खानि देबै हमरा घरके हम मेनजन मुखिया एक बेर अगर बजबै तऽ बहुत हम सएह बेटाके सबके इकट्ठा कऽ देब श्याम बेटाके तऽ अहाँके तऽ समझलियै? वएह खातिर डरसँ कोइ जवाब नहि दैए एकेटा हमही छी जे अहाँके गाममे अहाँके जवाब दै छी हम अपन बेटी बेटी अनकर बेटी कथी छियै कथी आँय? अपना बेटी के देखियो तऽ धाम पर वाला जे छै 5 कट्ठवा बेच कऽ आ केहन जे छै से घर में बियाह केलियै अहाँ क्या कट्ठा बेच कऽ देलियै बेटीके देलियै ने तऽ जुल्फी वाला घर आ कोठा वाला हाँ। बर ओहिना भेटलै हन अनकरे पर। हमरा बेटी वाला तऽ केकरो जे छै से पैरो धो कऽ देतै तैयो नहि आ हेतै एकटा बात कहि दै छी मुरचैया वाली के मारब पीटब नहि नहि तऽ जब हमरो के एकजुट भए जायब अगर सब मौगी सब तऽ अहाँके खेर नहि यऽ से हम कोन पहिले कहि दै टटीबा छी। की करतै आ कोन जनमलवा डहै सब कोई तेरा किछो बाप के करतै। खानदान के सबके उड़ाहि देबै सबके खैबै। असगरे हम काफी चाह खातिर से अपन तऽ सेहो कए देख लिअ। लेबै अगर हमरा घर के मैटर में अयबै तऽ बहुत खराब बात हेतै भलाई के काम यऽ तऽ नहि करबै नहि तऽ मौगी मुर्सा के जी पर सुनू काटि कहै छी लेबै आइ से अखनी से अहाँ भिड़ियो अपना पुतोह के देह में एको बेर हमरा खबर पुगि गेलै तऽ देखियो हम ओ, घर पर अहाँके एकर पुलिस लए कऽ आयब अहाँके घर एकर पर मतलब हमरा घर में अहाँ जा जा कऽ अहीं हमरा घर में के जे छै से हम के बिगाड़ब हम तऽ सुनै छी कहियो देखै छी धुरकुनो पर जाइ छी अहाँके धुरकुन पर ई तऽ लोगे सब कहैत रहै जे ओहिना कलावती काकी कहैत रहै जे बड न मारै छै घिसिया घिसिया मारै छै की चारि करतै चारि ओ दिना धोछिया भुखले मौगी रहने छै। अब तऽ हम जाइ छै जनवलवा हाँ। डाहि कऽ आब छोड़बै नहि बड़का काज भेल ई खरहोरमा सब जाइए खायत नहीं है सबटा तो सुना चाचा सुना सुना बांस तांस लागी कतऽ ओ गेल की ना कहब साँढ़ पारा से बेसी उखमजी खरहू छै जन्मेनहार सब जे छै से पर ध्यान नहि दै छै, अपना घर आंगन मे रखतै ने। नहि, सबटा कहै छियै तरकारी के तोड़ि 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 सौंसे जड़ि सबमे फेकने फिरैये। नहि, ओकरा गाड़ि दह, हँ, गेट हेतऽ कोनो ढुकै वाला। हम आदमी के की तकितहुँ? तऽ ओ ढाठ बान्ह जे छै से देलहुँ, आ जे बचल रहए से तऽ जारनो होइते नहि ने जाइ छै। हौ, एगो बड़का विचित्र बात सुनै की छी। की भेलै से? अरे ई कहै छै कि जे मतलब जे आइ काल्हि जे छै से हँ। तऽ पुतोहु दै छै जे साउसके भगा दै छै, ओकरा खाइ लए नहि दै छै। सतुज तऽ उल्टे गंगा बहै छै हौ। ई ललमुनिया जे छै से कहाँ दिन जे छै साँढ़ पारा जकाँ जे छै से ओकरा संगे पुतोहु संगे कहै छै, ओ सुधा पुतोहु कहै छै मारै छै, ओकरा खाइ लए नहि दै छै। अरे तऽ भाग्य से एहन एहन पुतोहु भेटै छै हौ, जकरे ए हौ। भाग्यवान या तकरे एहन मनुख भेटै चाचा छै। ओकरा ठीन के हाल हमरा की पूछै छौ? कखनो जाइत रहलू ओहि दके आ सुनैत रहलू, दुनू में कटपट कटपट होइते रहै छै, आ साउस पुतोह में बनबे ने करै नहि छै। हमरा तऽ पता यऽ जे इएह बेसी करै छै, ओ हरदम हकने कनैत रहै छै। कहाँ दिन मारि मारि के जे छै से ओकरा सुखा देलकै हँ, अचार अचार जकाँ। एक दिना कहे रहे, ए बाप कुछो ने देलको, नहि साइकिल देलको, नहि पैसा देलको, नहि गाड़ी देलको। माने ओकरा उल्हन सौसे लहरे के दैत रहै ए छै। हौ, ई अधवयसो मे एतेक छै जोरगर हौ, आँय? देखै नहि छै एना जे मोटगर आ ककरो से सुनह, ठिस ठिस ई बात गलती छै। आइ हम तू ई कहि लै छहक आ काल्हि एहन हेतै उगता के जहर माहुर खा लेतै। गरीब घरक बेटी छियै, एहि बात पर ध्यान दह। भने फसतै मरतै, भने नहि, भने लतै नहि। की लतै। तोरा सबके तऽ अंगना घर जाइ छहक ने, हमसब तऽ जेबह तऽ दू चारि गो पर पंचायत लए के जेबह, तऽ एक दिन तू बुझाबक ओकरा आ बढ़िआँ जकाँ फटकारि कऽ कहक जे अहाँ गाँवमे आगि लगेबै आ काल्हि जे मरि जायत तऽ अहाँके फाँसी चढ़त, आ हमहूँ सब जे छै से ई थाना आ एम्हर जे छै से लेफ्ट राइट करब हमरो सबके जे छै। एक दिना गेलियै ने, कहलियै चाची किया पुतोह के गारि बात दै छियै? हँ। के हमरा ठिना बात नहि करू, जाओ अपना कनिया के समझाब, अपना हबकरा समझाब। एक सौ बात। ओहि दिना हम चुप भए के चलियै। आइ तोहूँ सुनलह देबह, कहै छौ 5-10 गोटे के जे बूढ़ पुरान होइ छौ हे, तोरा ओकरा सब रहैया, बात- हमरा सब तऽ रहबै। सब बात केलहुँ तऽ केलहुँ, लेकिन एकरा ई नहि बुझियै जे फलामा करै छै, काल्हि मरि जेतै तऽ सबके दौड़ बढ़ा करऽ हमरा पड़तौ। तऽ कहै छै 5टा छोड़ा के कहि ने दे, एके दिन मे सोच के अरे, एकरा डाँटना छै तऽ, अरे बा, ई कोन बात ठीक। करो। ई जे छै से गाँवे गाँव सबके खिस्सा घरे घरे के नहि बोलैया। हाँ, एकरा तऽ हमरा छोड़बे गाय। छोड़ पहिले। ये मेरे छोड़ तोरा, छोड़ माय पहिले। तोरा कहै छौ। तोरा एखन हम तोड़ कऽ हम राखि देबो। पहिले उठ, उठ भाई कटनी, आइ तोरा हम निकालै छियौ। ई की कही गे? उठ, उठ पहिले। तोरा तऽ पहिले हम छोड़े वाली नहि छौ। छोड़, तोरा कथी बुझाइ छौ? तोरा जे नहि तोरा तोड़ कऽ हम राखि देबो। तोड़ कऽ राखि देबो। हैं? नेपाल वाली के तू की कहली गे? माय, हम ककरो कुछो नहीं कहलियै। नहीं कहली हँ? आइ तोरा सत बियाह जे छै बापक बियाह में एक सगाई हम कऽ दै छी। बोल पहिले। हम ककरो बोल। कुछो नहीं- हम नहीं तू ककरो कहली कुछो हँ। नहीं कहलियै। ओ मम्मी रहे कहै छलै हैं जे ओ अथी नहि देबै, अगर ओकरा पर एक बेर हाथ उठेबै तऽ हम केस फौजदारी हम ही करबै। एकर मतलब तू मऊ के खिस्सा केली हँ। हम ककरो कुछो नहीं कहलियै, कसम से कहै छी, हम ककरो कुछो नहीं कहलियै। शपथ, शपथ क्रिया, शपथ क्रिया तू खाइ छह। शपथ क्रिया खाइ छह। आइ तऽ हम तोड़ि दै छौ बढ़िआँ से। आइ भरि गाँव के जे छै से नानी छै, दादी छै, सब लग खिस्सा कहिने बुलैया आ सब मर्दबा मौगी हमरा रास्ता नहि चलऽ दैया। केहन कुलच्छनी हमरा बेटा के कपार में सटि गेलै गे। रुक तोरा आइ हम बतबै छी। भगवान। ने बांस रहतै ने बसली बस। उठ, उठ पहिले, उठ, भीख मांगा बेटी, उठ, धर मत बेग माथा पर आ चुपचाप तू चल जो बाप के घर चल जो। माय। आ तू कभी जीवन में एतऽ घुरि के नहि आबि सकै नहीं छी। माय, एना नहीं करू। हम कतऽ जेबै? हमर बाप माय गरीब छै, बहुत मुश्किल से बियाह हमर करलकै, एना नहीं भगबो। आहा, बड़ी मुश्किल से कलको, आराम से चल जो आ बाप के कहिया दोसर से कह देला जता शांति हेतै फ्री के हेतै। नहीं माय। हाँ? हमरा मारियो पीटियो दू गजन करियो, लेकिन हम ककरो कुछो नहीं कहब, हम एही घर में रहबै। लल्ली ड्राइव का मार दो ज्यादा अथी करबी तऽ। चुपचाप चल जो, हम बेटा के जे छै तोरो से नीक हम घर में जे छै बियाह करबै आ उ जे हमर पुतोह हेतै से लक्ष्मी नहीं आयतै। नहीं माय, एना नहीं करू हमरा संग। जल्दी गली के नहीं, गली के नहीं, गली भागली के नहीं, भागली। ए, ना, चुपचाप ना। हमरा ओहिठाम से चल जो, भाग एतऽ से। माय, बन मारू पीटू, लेकिन हम अहाँ छोड़ के हम नहीं जाब, ई घर छोड़ के हम कतौ नहीं जाब। कहै छौ चलि जाला, मारबौ तावा के दू फाँका काटि देबौ। हमरा नहि छै कोनो थाना वाला दुनिया के। अरे कहै छौ गे, जल्दी एतऽ गली, उठ, उठ जल्दी, उठ जल्दी। उठली कि नहि उठली? सीधा चल चल। मौगी हमरा कहै छला जनमल बा डाही जे हम एकरा थाना पुलिस करबै, छोड़बै नहीं, भाग। चुपचाप जे छै से चुपचाप लेने। हम कतऽ जेबै? हम कतऽ? देखी तऽ, हँ नहि जेबही, नहि जेबही तू, नहि जेबही तू, नहि जेबही तू, तोरा हम नहि जेबही तू, तोड़ि देबौ आइ, मारि देबौ बैगन के भरता नहि, तोरा हम चटनी बना के राखि देबौ। जेबही कि नहि जेबही? बोल बोल, जेबही कि नहि? तू जेबही? तोरा दुनिया से मिटे के छौ कि छौ? जल्दी बता, जल्दी बता। मार दियो, हम नहि जेबै कतऽ। भाग एतऽ से, उठ एतऽ से, चुपचाप एतऽ से चलि जो, चल। हम कतऽ नहि जेबै, हमरा गछिया के मार बेटी दियो, ते। कुछो करू, हम नहि चुपचाप जेबै। लिया तू, जो एतऽ से भाग, उठ उठ एतऽ से। हम नहि जेबै, हम नहि देख हमरा जेबै। बेटा के जीवन में आबि कऽ कांट बनि गेल। हम एहि ले घर चल। से नहि जायब, हम कतौ नहि जायब। सीधा चुपचाप चल चल। नहि जायब हम एहि जो घर। चल। हम एहि घरमे नहि, एहि घर से हम नहि जायब। हम कतऽ जेबै? हमर बाप माय के मान मर्यादा बाप रे देख लियौ। बाप, हमरा केहन ओहि अगुआ के बजर खसतै, एहन घिनौनिया जे छै से हमरा बियाह भऽ गेल। हमरा जल्दी से लोक तोड़ि दू बढ़िआँ से। गलही के नहि गलही? नहि जेबै हम, नहि जेबै। नहि जेबही? नहि। नहि जेबही तऽ आब काटि देबौ दू खण्ड कऽ तब ने बस रहतै। ए माय, एना नहि करू। चल जो, एहिठमा हम तोरा काटि कऽ गाड़ि देबौ, ककरो जे छै से पतो नहि चलतै। जल्दी जो एतऽसँ, चलते रह, भाग एतऽसँ, भाग धऽ छिया।